प्रोग्राम भऽ रहल यऽ, कनी आवाज नहि आबैत हैत तऽ आब हमर स्टेज जेबै, स्टेज पर चाय पहिले पी लै छी। मैथिली के अवतार एक नंबर कलाकार हमर भऽ जाउ ने सरकार के बनत स्मार, अहाँ सजना के चर्चा चले मिथिलो के पार। तो नमस्कार, प्रणाम और हर महादेव, स्वागत फिर से एगो नया ब्लॉग में। आइ हम एलहुँ हन सलहा गाँव और एतऽ जे छै सरस्वती पूजा छै। एखन हम बैठल छी एगो रूम में, समोसा चलि रहल छलै आ भाई सब सेहो बैठल यऽ। ई हमर गाँव के यऽ शिवम और इहो भाई सब यऽ। बाद बाकी जीरो आयल यऽ संगे, जीरो बाहर गेल यऽ, आबैया तऽ ओकरो सब मिलवा दै छी अहाँके। तऽ बनल रहब आ देखियौ की की होइ छै, जे हेतै सब चीज अहाँके कैमरा के माध्यम से देखे के लेल मिले जायत। तऽ अहाँके जे करे के यऽ लाइक सब्सक्राइब और शेयर कऽ दियौ। भैया जीरो यऽ है करबा बुझलियै, आदमी सब एतै आ भाई सब मिलियो, अपन परिचय दऽ दियौ। हमर नाम भेल विकास झा, गाम भेल सलहा। गाम भेल सलहा। आइ गाम? भैया जी के बहुत काल्हिो बजेलियै लेकिन आइ पहुँचला हन, काल्हि चलल छला अपन गाँव से, आइ फाइनली हमर गाँव में आबि गेला। बनल रहू, जे जे हेतै से देखब अहाँके। प्रोग्राम स्टार्ट भऽ चुकल छै। के आयल छथिन? आयल छथिन आकांक्षा। ओ एखन जे छै से स्टार्ट करथिन, ओहिके बाद हम बीच में एगो देबै 15 मिनट के। तऽ बनल रहब, जे जे हेतै सब देखायब। तऽ चाय सेहो आबि गेल हन आ ओकर प्रोग्राम भऽ रहल यऽ, कनी आवाज नहि आबैत हैत तऽ आब हमर स्टेज जेबै, स्टेज पर चाय पहिले पी लै छी। तऽ बनल रहब एखन तक। हाँ, चाय आबि गेल छै अहीं सब गोटा लेल। कनी चाय मारू और ताजा भऽ जाउ, मूड के ताजा कर दियौ। एक नंबर चाय भाई। देख छियै गरम गरम धुआं निकल रहल छै चाय। और सोशल मीडिया पर छै एक फेर नट बराबर झा और झा से सबसँ पहिले हम मिथिला वर्णन से स्टार्ट करब और हम एगो गीत बनेने छलियै कि मिथिला हमर की छलै, तऽ ओ पहिले हम बजा दै छियै, ओहिके बाद सुनायब कि मिथिला की छै। मिथिला इछ मिथिला जत कवि के कला से नाम भेलै, इछ मिथिला इछ मिथिला जत रामचंद्र के बिया भेलै। भाई सबके राम राम, बड़का सबके अपन नाम, साथ के साथ में आदि बलराम। फल के चिंता करे नहीं छी, करे छी हम काम। कर तू आराम आराम यह राम, कर ले सराम तोहर पुतो कराम। बाबूजी कहने छले कर बेटा काम पूरा। सम्मानित केलथि हन। ये गोरिया के अपन बनेलो, ये गोरी कटिहार घुमेलो, अहीं के महंगा हम लहंगा दिएलो। हम अहाँ के दीवाना, हमरे तक ठिकाना, अहाँ संग प्रेम करे छी ई जाने जमाना। फिर कई बात के एते बहाना, हद पार ये जाना ये बलम होशियार ये अहाँ के मैं जिम्मेदार ये जाना ये। सुनू ये जाने जाना हम अहाँ के दीवाना, अहाँ सब प्रेम करै छी हमर नहि कोनो ठिकाना। देखलहुँ अहाँके तऽ हमर दिल पागल भऽ गेल। सुनू ये जाने जाना हमरा दिल के घायल कऽ गेल। चलते हो जी, केहन लगलै? लेकिन अहाँ सब ताली नहि बजबै छी, अहाँ से ज्यादा आवाज एम्हर आबै छै। और जोर से यार। अहाँके छलै अगला बेर। पक्का अगला बेर सबके डिमांड छै। अगला बेर दरभंगा के लड़का आयल। अहाँ सब जे छै से यूट्यूब पर जाके सुनियो सरस्वती माता के सॉन्ग। एक बेर भऽ जायके चाही। बोले के दिया दरभंगा के लंगा कटिहार के कनवाली अहीं के बनाबी गोरी अपन शादी हमरो छै कनिया हम मम्मी पप्पा सब मिला के झंझारपुर के झुमका सीतामढ़ी के सारी सुनू ये दुलारी हम मिथिला के नारी छोड़ू। जनता के डिमांड छै। आगू अहाँके हम मिथिला घुमाबी, मिथिला से अहाँके परिचय कराबी। की सब जे मैथिल में से पूछे छी, पग पग पोखरा के माछो खुआ दी। मिथिला के पोशाक धोती कुर्ता पाघा संगे खाइ छियै सागा। मिथिला के लड़का जंगल के बाघा, हर एक लड़का में भरल पूरा जय सीता माता के जन्म मिथिला, इसे मिथिला भोला बाबा के बिना भेलै इसे मिथिला, इसे मिथिला जगत कवि के कैलाश नाम भेलै इसे मिथिला, इसे मिथिला जगत रामचंद्र के बिया भेलै। यो आपस आवे। अच्छा सम्मान तो कर दियो। पंडित जी मर रहे फोटो। हिनके में अहाँ सब कंजूसी कऽ देलियै हन, बहुत ज्यादा मेहनत केलखिन हन। आइ 10 साल से संघर्ष कऽ रहल छथिन, तखन हमरा अहाँके बीचमे उपस्थित छथि, तऽ हिनका लेल कहब जे खूब जोर से थपड़ी बजा दिया एक बेर। हमरा सबके तरफ से आशीर्वाद अहाँके जहिना और बढ़ू, मिथिला के नाम रोशन करियौ, लहेरियासराय के नाम रोशन करियौ। बहुत सुंदर, अति शोभन। फोटो कीजिए, फोटो फोटो। चल जाओ ना पीछे। हेलो, बहुत बहुत धन्यवाद भाई प्रिंस झा 7 के, बहुत सुंदर प्रस्तुति। जाहि तरह के एखन डिजिटल जमाना चलि रहल अछि ताहि तरहे ई डिजिटल गाना प्रस्तुत केला, ताहि के लेल बहुत बहुत धन्यवाद। कहै छी तिलकोरक तरुआ बारीक पटुआ गेनहारी के साग छै, तिलकोरक तरुआ बारीक पटुआ गेनहारी। जतबे देर गेलियै एकदम पूरा माहौल बनि गेलै, एकदम गलता टाइट छलै। यो भाई जी देखी ना दरभंगा लड़का लोग प्लीज प्लीज बम सब कहियो बम बम एक बार कहियो हर हर महादेव। भेंट करवा दे, आओ बैठियो भाई जी पार 1 2 3। बहुत सुंदर भेलै। आ एखन हम खाना खा रहल छी, खाना खा कऽ घर निकलब। इएह के साथ ही ब्लॉग के खत्म करै छी, फेर मिलै छी कोनो नया ब्लॉग में। तब तक जहाँ रहू मस्त रहू, स्वस्थ रहू, जबरदस्त रहू। हर महादेव।